अपना सबके हमेशा से सिखायल गेल छै कि बिना कोनो कर्म केने बस भगवान पर नहि आश्रित रहऽ चाही ओकर फल ला। लेकिन सुंदरकांडमे तऽ रामजी अपने समुद्रदेव पर आश्रित छथिन। जेना ओहिमे विभीषण जी जखन कहै छथिन कि प्रभु तुम्हार कुल गुरु जलधि कीन्ही उपाय विचार, बिन प्रयास सागर तरी सकल भालु कपिधारी, तखन रामजी जवाब दै छथिन कि सखा कीन्ही तुम नीकी उपाय, करहि देव जो होई सहाय। तऽ एकर मतलब की भेलै? अच्छा, तऽ एहिमे विभीषण जी कहै छथिन कि सागरके तऽ अहाँ प्रभु मिनटोमे सुखा सकै छियै, कियाकि अहाँके बाणमे एते शक्ति अइ, लेकिन सागर अहाँके कुल गुरु छथिन, तैँ अहाँके हुनकासँ विनती करऽ चाही कि ओ अहाँके रास्ता दऽ देथिन। ताहिपर रामजी हुनका कहै छथिन कि ई अहाँ बहुत नीक विचार प्रस्तुत केलहुँ हँ कि अगर भगवान हमर सबके सहायता करथिन तऽ कोनो भी काज आसानीसँ भऽ सकै छै। तऽ फेर ई बात तऽ लक्ष्मण जीके ओते नीक नहि लगलै, तऽ एहिपर लक्ष्मण जी कहै छथिन कथी से अहाँके नेक्स्ट पार्टमे पता चलत। अगर अहाँके ई वीडियो नीक लागल तऽ हमरा कमेंटमे बतायब, आओर अगर अहाँके आरो चाही एहने पार्ट सेहो कमेंट्समे बतायब, आओर बेसीसँ बेसी शेयर करू वीडियोके। प्रणाम।